तोरा लेल घर दुआर सब छोड़ि देबौगे गे फफी। पगला कुछ भी बोलते हो। तोरा लेल घर दुआर सब छोड़ि देबौगे, आकाश में से चांद के हम तोड़ लेबौगे, आकाश में से चांद के हम तोड़ लेबौगे, नहीं रुकबे सनम का पर अपन फोड़ लेबौगे गे फफी। पगला चल हट। गे नहीं रुकबे सनम का पर अपन फोड़ लेबौगे, तोरा लेल घर दुआर सब छोड़ देबौगे गे फोफी। गे कहलियो तू हमरा से नाराज छी की? आ एको बेर बजबो नहि करै छै, नहि रुकै छै। आन दिना तऽ हमरा देखते मात्र कहै छली चूना लाल आबि गेलही, चूना लाल आबि गेलही। हाँ, आ तोरा तखन से आवाज दऽ रहल छियौ, एको बेर रुकैके नाम नहि लै छै। किया की रुकिए? बात? रुकिए किया हम? आ दिल फेक आशिक पर झूठा आशिक। अरे वाह, हम दिल फेक भऽ गेलियै। और नहीं तऽ की, झूठो के झूठो के कहै छै कि तोरा से एते प्रेम करै छौ, ओते प्रेम करै छौ, लेकिन कपार कुछ प्रेम नहीं करे छे तू हमरा से। अगर करते ना तो जे जे कहती से से हमरा खातिर करती तू, लेकिन नहीं हमर आइ तक एकोटा बात मान ली है। वही ला एकर बॉयफ्रेंड के माय के माँ जे जे कहै है लड़की से से करे छै। करते किया ने? हाँ। गे जाने मन, तू तो बता आखिर तोहर की ख्वाहिश छौ आ की डिमांड छौ, बता हम सबटा पूरा करबो। की डिमांड छै कथी? आ सब दिना चरनिया चॉकलेट लगे छै, लबै छलै, आइ तऽ ओहो चरनियो चॉकलेट नहि लऽ के एलै हँ। और बात रहलै तऽ देखी कनी एकर ड्रेस कते सुंदर छै। अच्छा। हाँ, पता छौ के देने है? के? एकर बॉयफ्रेंड। लेकिन हमर बॉयफ्रेंड के तऽ फूटी कौड़ी नहि जेब में रहे, तऽ हमरा कहाँ से देते? हमरो मन होइया कि हमहूँ एक्सीडेंटल फाटल फाटल वाला जींस रहे से आ टी शर्ट पहिरती आ तब तोरा साथे रोड पर चलती तऽ कते नीक लगते। लेकिन तोरा एहिके कोन डार्लिंग, परवाह छौ? तू हमरा नाराज कथी लए होइ छै? एहि दुआरे तोरा कि एक्सीडेंटल जींस चाही? हाँ। अरे हम खरीद के तोरा देबू, घबराई कथी लए छै? तू? हाँ। पक्का? लेकिन एक बात बता, एक्सीडेंटल जींस कते में दै है? हाँ, अरे कतबो में दो, प्यार करे वाला कीमत नहीं देखे छै, बस अपन मोहब्बत के ख्वाहिश पूरा करे छै। ठीक नहीं। है गुड्डी? हाँ। बात एहन छै फोफी, तू तऽ जानबे करै छी अखन हम पढ़ाई लिखाई करै छियै, पाइ तऽ कमाइ नहि छियै। भैया भौजी जे छै हमरा ऊपर मेहनत करै छथुन, भाइजी हमर चाहै छथुन कि पढ़ा लिखा के एकरा नीक लोक बनाबी ताकि गाँव समाजमे नाम रोशन करे। लेकिन की कहै छै, पढ़ाई लिखाई तऽ करबे करै छी, लेकिन तोरासँ बहुते प्यार करै छियौ, तोरा खातिर हम अपन जान दै लए तैयार छियौ। अरे अरे हम जान लग के की करबै? दालि में तड़का लगेबै की? हाँ, और वैसे भी तोहर जान के तड़का लगा के हम की करबै? हमरा तोहर जान नहीं चाही, बस हमरा वो जीन्स चाही और टी शर्ट चाही। डार्लिंग, तू हमरा एते दिल के कमजोर समझ लेले जे तोरा हम एक्सीडेंटल जीन्स नहीं खरीद सकै छियौ। अरे तू घबराई कथी लए छै? हम जाइ छियै आ भैया के कहबै आ भैया से पैसा लऽ कऽ आ तोरा तुरंत के तुरंत एक्सीडेंटल जीन्स खरीद देबो। हाँ? हाँ, आ पक्का? ऊपर का टी शर्ट का भी तऽ टी शर्टो खरीद देबो। अच्छा? हाँ। सही में? अरे वाह मेरा सोना। I love you फोफी। I love you two. Radio में की भऽ गेलै से बाजि नहि रहल छै, कोइ गिरा देलकै की? अरे तू के देख, हमर पुतहुआ कतौ चलि गेलै हन आ से नहि कहै कम्हर गेलै नहि गेलै आ से नहि जानि। आज एनाहिते जरि रहल छै, अदहन चढ़ा के आ छोड़ि के चलि गेलै हन। कनियो चैक रहै छै केना खाना बनतै आ नहि बनतै से हमरा तऽ भैया किछु नहि फुरा रहल यऽ। हँ। हेलो, कहलहुँ कि अहाँ अपन फोटो भेजू ने, जे ब्लू कलरके शर्ट पहिरले छलियै से वाला फोटो। बाप रे बाप, ओहि दिन एते सुन्दर लागै छलियै अहाँ से कुछ कहले कि नहि। ए तोरी के खाना पीना छोड़ि के आ सरिया के बतिया रहल यऽ, अखन के हम ओकरा बतबै छियै हम। हेलो, बोले कि मिलने का मन ककरा से बतियाइ छियै अहाँ? हे ना, सरिया के खाना पीना छोड़ि के आ सरिया के फोन में लागल छी। देखियौ ने एतऽ की कहलियै भऽ रहल छै। बाबूजी, हिनकरे बेटा से तऽ बात करै छलियन। हाँ हाँ, हमरा खेल खेलबै छियै अहाँ? रमाकांत पर हमर बेटा फोन केने छलै तऽ अहाँ तऽ कहै छलै हमर कनिया फोन नहि उठबै छै, नहि नहि उठबै छलियै। ई केना भऽ सकलै हँ? अरे हिनकर बेटा से नहीं बात करै छलियै तऽ हम केकरा से बात करबै? यहाँ कहू तऽ फेर झूठो के हमरा पर बाजैत रहै छथिन। फेर झूठ नहि बाजू, हमर बेटा झूठ बजतै नहि, अहाँ सच बाजै छियै। हाँ, हम सच बाजै छियै। अरे हिनके दिया तऽ छौ से नहि कही, यरबा भतरबा से बतियाइ छौ कि की से नहि कही। भाई दाई बुढ़बा की की बात है के मैया के मैया? हम की की बाजै केहन बात छियै? कहै छै बाबू, भैया से बतियाइत होते ना भौजी? ए झूठो के घर में रह के तमसाइत रहै छै। तू जा बधानी पर। बौआ हमरा कहै छै फोन हम करै छी से उठबै नहि यऽ। ओ से कहै छलै हँ भैया? तोहर बाबा कान पर फोन केने छलै, तो हमरा बतेला। अच्छा ठीक है, हम पूछै छी भौजी से, तू जा बधानी पर जा। अखन तक चाह नहि देलक हन बना के हैं। अच्छा ठीक छै, तू जा, हम तऽ कहै छी। समझा दे केना बढ़िया जेतै। तते बहसि गेल छौ से नहि कहे, एहन नहि बुझै छलै पुतहुआ के एहन हाथे छिछा बिछा के। अच्छा कहै छी कते तू दाई रखने छह। समझैयो ना बाबूजी के। अच्छा समझा दै छी, तू जा। ठीक छै, हम जाइ छियौ, आब भेजा दिहऽ चाह कनि हमरा। आइयो भौजी। आय। बुढ़बा के चाय देलियै या नहि देलियै या? चाय नहीं देलियै एहि दुआरे कि हाँ। लेट से उठलियै है। लेट से उठलियै धाय हन। धाय काम राति में धंधा 2 बजे तक वीडियो कॉल पर छलियै हन, तऽ लेट से उठबै नहि तऽ की करबै? खेलकरी नहि तन हमरा कोन तऽ भैया कहै से? छियै। कोन भैया से बतिया छलियै हन? भैया से नहि बात करै छलियै, अपना लवर से बात करै छलियै। जा खेलाइ कहीं कहीं तऽ कहली कि हमरा तऽ कहि देलियै आ अहाँ जे अपना लवर से बात करै छियै आ कवर जे चढ़ावे ला जाइ छियै तखनी कहै छियै। से तऽ सही छै। आ हमर वाला बात कखनो केकरो पता नहीं लगे के चाही, ना बाबू के ना भैया के। अरे! अगर केकरो पता लगले तऽ मारि देते हमरा। अरे वैसे- अहाँके बात केकरो नहि पता चलतै आ हमरो बात केकरो नहि कहबै की? अरे हमर केना प्यारी चलतै? नंदे केना चलते दुनू के कोई के बात केकरो पता? अरे दुनू कोई के बीचे में रहते दुनू कोई के कहली बात की दाइ? मिलल छले हन आइ अहाँके हमर लवर? लभरबा। हाँ। आइए दाइ, हम्म। अहाँ तऽ कहले छलियै कि अहाँके लवर अहाँके बड्ड प्यार करैया। कपार, कुछ सब प्यार नहीं करे है। किया? जो कि सब दिन खाली कहे प्यार करते हैं प्यार करते हैं, आ कुछो जो कहियो तो कहाँ कुछो दे है हमरा। आँय? दोसर के लवर सबके देखै छियै, माय गे माय, अपना गर्लफ्रेंड के की की ने ला के दे है, की की ने करे है ओकरा ला। आँय? अरे। लेकिन ई एगो बात अहाँके कहै छी दाइ, हम्म। अहाँके तऽ ओहि दिन जुत्ती देबे कैलक आ फेर कहलियै कि हमरा सूट सलवार देलकै है, फेर कहलियै कान के बाली देलकै है आ सोना के नथिया देले छलै, केना नहि दै है? एते अहाँके लवर अहाँ से प्यार करैया आ झूठो के कहै छी कि हमरा से प्यारे नहि करैया। अरे भौजी, लेकिन एगो बात छै, आइ मिलल छलै ने तऽ हम कथी कहलियै गा, आ हमरा एगो जीन्स चाही एक्सीडेंटल वाला और टी शर्ट चाही, तऽ कहलकै या काल्हि के नाम। कहली दाइ, आँय? हमरो बड्ड मन करे है अपना लवर से मिले के, स्टूडेंट में जाए के मन करे है, साथ में खाना खाए के मन करे है बैस के हुनका साथ। कोई माय के से वाला बात। लेकिन एना केना होते? कहली आँय? बाबू के काल्हि खुना कतौ भेज दियौ ना घर से बाहर। हाँ। मरबे आब हमरा की, अपनो मरबे आब हमरो माँ मारि खियाब। आँय? किया? केहन बात करै छी अहाँ? अगर ई बात भैया के पता चलो कि अहाँ जरे हम मिलजुल सरकार छियै तऽ माय के मारि देतै, काटि अरे देतै। तऽ भैया के केना पता चलते? अरे अरे अहाँ हम तऽ- हमर सब बात जानै छियै। तैयो अहाँ कनिया बहुरिया छियै, घर से निकलनाइ मुश्किल छै, लेकिन हम तऽ आजाद छी, कियाकि हम पढ़े लिखऽ जाइ छियै। और पता यऽ, काल्हि के नाम कहने है कि एक्सीडेंटल जींस आ टी शर्ट हमरा देतै। अगर देतै ना तऽ तखने मे दुनू गोटे घूमऽ जेबै, हम रेस्टोरेंट में खाना खेबै। खाली देखियौ तऽ काल्हि कखन लऽ कऽ अबै छै। कहलहुँ चौधरी बाबू, आइ काल्हिके दुनियामे के केकरा लए एते करै छै? आँय, अरे अपना भाय खातिर अहाँ एते जे लोन जे उठा लेलियै से कतऽसँ चुकेबै, कतऽसँ सधेबै से कहू? आँय, अरे वएह भायके शादी भेलाके बाद कहीं ओकर मूड बदलि गेलै आओर अहाँके बीच राहपर छोड़ि देलक तऽ कतऽ जाके रहबै, की करबै चौधरी बाबू, से जवाब दिअ। मनसुखा बाबू, हर आदमी अपन कर्म कऽ रहल छै। अब कर्म के फल की हेतै ओकर अगर चिंता करऽ लगे तऽ हर इंसान कर्म केनाइ बंद कऽ देतै। हम ही अहाँ एगो गाछ लगबै छियै, धिया पुता जकाँ गाछके पोसै पालै छियै, आब ओहिमे फल लगतै कि नहि लगतै हमरा अहाँके पता अइ? हम अहाँ नहि जानै छियै, लेकिन अपन कर्म करै छियै, गाछके बढ़िआँसँ देखभाल करै छियै, सिंचाइ करै छियै आओर आगे फलके इच्छा महादेवके ऊपरमे छै कि ओहिमे फल लगतै कि नहि हेतै। तेनाहिते माय बाबूके गुजरि गेलाके बाद घरके गार्जियन बुझियौ हम भेलियै। माय बाबूके दर्जा ओ हमर छोट भाय हमरा दै छै, तऽ हमर कर्तव्य की बनै छै कि अपन भायके हर इच्छा पूरा करियै। देखियौ, हम अपन भायके पढ़ाइ लिखाइ जानसँ अधिक खर्चा कऽ कऽ हम करबेलियै। हमरा ई छलए शौक कि हमरा घरमे ककरो नौकरी नहि छलै, ने हमर बाबूजीके सरकारी सर्विस भेलै ने हमरा भेल, किएकि ओतेक हमसब पढ़ि नहि पेलियै। लेकिन हमर शौक यऽ कि कमसँ कम हमरा जीबैत जतेक हुए ततेक खर्चा पानी करी हम और हमरा भायके कमसँ कम नीक सरकारी नौकरी लागि जाय और सरकारी नौकरी लागि गेलाके बाद बुझियौ तऽ जीवन सफल भऽ जेतै जिन्दगी भरि सोचऽ नहि पड़तै घरके जे छै सब मुँह कान बदलि जेतै ताहि दुआरे हम गाँव घरसँ पैसा लऽ कऽ कर्जा लऽ कऽ भायके पढ़ेलहुँ लिखेलहुँ कर्जावला एते तंग करै छलै ताहि खातिर सोचलहुँ कि लोने उठा कऽ सब कर्जावलाके दऽ दियै महाजनके पाइ ताहिमे अहाँ बहुत मदद केलहुँ अहाँ लोन दिया देलहुँ बहुत बहुत धन्यवाद मनसुखा बाबू और हमरा आशा नहि पूर्ण विश्वास है कि हमरा भाय हमरा साथे कहियो धोखा नहि करब की यौ बौआ खाना केहन लागल बड़ सुंदर भौजी एह, अहाँ बड़ा तऽ सुंदर एकदम अहाँ हमर फेवरेटे खाना बना के रखने छलहुँ किया ने हमर देवर जी के खीर और पूरी नीक लगे छै के चलते हम बनेलियै ये और बताओ खीर केहन छै बड़ नीक बड़ नीक कहलहुँ भौजी अहाँके केना पता रहै कि हमर ई फेवरेट खाना है हमरा किया नहीं पता रहते आइयो हमरा घर में दू गो के चार गो से चार गो के फरमाइशी जानबा हम तो अपन देवर जी के फरमाइशी जाने छियै कि हमर देवर जी के की पसंद है की नहीं एहि के चलते बना देली कि हमर देवर जी बहुत चाव से खते खीर और पूरी जे बात या भौजी हमर हर ही इच्छा पूरा करैत रहै छी आइयो किया नहीं अहाँके इच्छा पूरा करू ओनाहितो अहाँके भैया हमरा हमेशा समझाबैत रहै छथुन कि हमरा भाई के की चाही नहीं चाही से सब कुछ पुराबा कऽ के देबे के हाँ कहलहुँ की भौजी हम्म, एगो और इच्छा पूरा कऽ दिया ने हमर कोन इच्छा आइ राति में हम ही केवाड़ी के किल्ली लगा देबै भैया के भेज देबै दो चारिटा की बात आइ देवर भौजाई के बहुत हंसी ठट्टा चलि रहल छै नहि किछु भाईजी ओनाहिते कनि हंसी मजाक करै छलियै भौजी साथ हलियौ ई फाइल राखि दिअ घरमे कहलियै भाईजी हँ कहाँ चलि गेल छलियै भोर से देखाई नहि दऽ रहल छलियै की कहियौ बौआ तोरे पढ़ाई लिखाई में एते ने कर्जा महाजन गाँव घरसँ लोक सबसँ उठा लेलियै कि बहुत तगादा करैत रहै छलै हम सोचलहुँ जे तगादासँ केना छुटकारा पायल जाय तऽ मनसुखा बाबू गारंटर बनलखिन आ एगो लोन उठेलियै आओर ओ लोनके पैसा बुझक जे सब कर्जा महाजनवलाके दऽ देलहुँ आब कनि जाकऽ हम हल्का बुझाइए माथा नहि तऽ कहै नहि छै जे कर्जा महाजन जे छै से इंसानके चितापर सुता दै छै चिन्ता आओर चिता दुनू बराबर होइ छै चिन्ता जब रहतऽ तऽ बुझक बहुत जल्दी तू चिता पर जायवला छऽ तऽ आब एगो लोन बचले हन आरामसँ लोन जे छै से सधैत रहतै भोजन होइ छै हँ चलू। दियौ ने भाइजियो के खाना दियौ ने हाँ दे दियौ लाउ बड़ा भूख लगल यऽ साथे हमरो। साथे खा लेबै तऽ ठीक रहतै कहलियै भाइजी एते कथी लए करै छी हूँ? हमरा लेल लेकिन जे बात है भाइजी बहुत अहाँ करि रहल छी ई एहसान हम कोना अहाँके चुकायब अरे पगला छी तू ऐं दोसर तेसर लेल हम करै छियै हूँ दोसर तेसर तू भेलही तैयो भाइजी एक भाय लेल कऽ रहल छियै बाप रे आइ खीर पूरी बनेलहुँ हन हाँ आइ खीरे पूरी बनेले बौआ के बड़ा पसंद छै ना तो ओहि के चलते बना अच्छा लेलियै। तऽ चूना लाल के पसंदीदा ई पूरी बनलै हन कथी दालि पूरी छै हाँ दालि पूरी आ सेवई के खीर नहि बुझियौ बड़ा फेवरेट तोहर बनबैत रहै छौ भौजी रे उएह बात पुछलियै बहुत सुंदर भगवान कते नीक लगै छै दुनू भाई एक साथ खा रहल छै भगवान भगवती करे यही ने दुनू भाई हमेशा साथ रहे साथ मिलकर खाए पिए आ हमर घर द्वार एनाहिते खिलखिलाइत रहे यौ एगो बात कहू कते नीक लगै छै अहाँ बौआ एक साथ खा रहल छियै कते हंसी मजाक कते अपना अंगना बुझाइ छै खुशी से खिलखिला रहल छी हम तऽ कहै छी हमेशा भगवान भगवती के कृपा से एहने हमर परिवार चलैत रहे एगो बात पता यऽ हाँ जाहि आंगनमे मेल छै जाहि आंगनमे हंसी छै जाहि आंगनमे आपसमे सब एक साथ छै ओ आंगन स्वर्गके समान छै आइ काल्हि तऽ देखै छियै केकरोसँ केकरो नहि मेल छै नहि कोइ केकरो साथ रहै छै नहि केकरोसँ केकरो बोला बातचीत छै आदमी हर आदमी अपनेमे लीन छै ओ ओकरा देख कऽ जरै छै ओ ओकरा देख कऽ जरै छै एना कखनो नहि हेबाक चाही आपसमे सबके मिलजुलि कऽ रहबाक चाही। एक साथ परिवारमे जते सब रहै छै मिल कऽ ओते आनन्द अबै छै रहऽमे, बुझलियै? बौआ, आओर पूरी लेबै? भाइजी, हम तऽ भगवानसँ इएह कहै छी कि एहिना हम दुनू भाइ हमेशा सम्मिलित रही, एहिना मिलजुल के रही। जते हंसी खुशीमे रहब ओते परिवार विकास करत। भाइजी, भऽ गेल हमरा खायल, अहाँ खाउ। आओर नहि लेबही? भाइजी, कहलियै कि कॉलेज जाइके छै हमरा अभी, तऽ किछु पैसाके काज छलै। रजिस्ट्रेशन है कॉलेजमे, तऽ 5000 तकरीबन खर्चा लगतै। बौआ चुनालाल, हमरा कोनो सरकारी सर्विस नहि यऽ। घरमे खेती बाड़ी कऽ कऽ केनाहितो कऽ जीवन यापन चलै छै, आओर हरदम 5000 10,000 एना कऽ कऽ जे मङ्गै छै, हम कोनो बैंकमे जमा तऽ नहि केने छियै जे तोरा निकालि कऽ दऽ दियौ। तैयो भाइजी, नहि रजिस्ट्रेशन करेबै तऽ फेर आगाँ नहि बढ़ि सकै छियै। हमरा तऽ करबाबिए पड़तै ने। एना करियौ, अहाँके जे 5000 रुपया राशन पानी लए देने छलहुँ हन, ओ बौआके दऽ दियौ। आइयो, केहन बात अहाँ करै छी? राशनो पानी तऽ खतमे भेलै घरमे। अगर ओ पैसा जे अहाँ दे देबै बौआके, तऽ फेर राशन पानी कतऽसँ अतै? व्यवस्था भऽ जेतै। जब तक हम जिंदा छी तब तक हम अपना भायके दुखी नहि देख सकै छी। ताहि दुआरे कोनो ने कोनो व्यवस्था हेतै। दियौ अहाँ 5000 रुपया। बौआ। हाँ भाईजी। पाइ कौड़ी लए कोनो बात नहि छै। तोरा तऽ पता छौ कि हम कते दिकदारीसँ तोरा पैसा दै छियह कखनो। बस तू एहि पैसाके गलत जगह यूज नहि करिह। एहि पैसाके सही जगह यूज हेबाक चाही। कोनो भी एहन काज नहि करिह जाहिसँ इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा पर पड़े। ई ले 5000 रुपया हेलो और जाकर रजिस्ट्रेशन करवा ले। बहुत बहुत धन्यवाद भैया। जा। जे अहाँ हर मोड़ पर अहाँ हमरा मदद करैत रहै छी। चलै छी भैया, गोर लगै छी। जा। बस एगो सपना यऽ जेकरा तू पूरा करिह। आइयो, बढ़िया से पढ़ि लिख कऽ एगो सरकारी नौकरी हासिल करिह तू। आइयो, अपना ला अहाँ किछु सोचै छियै? जखन अहाँके भाय कहैया हमरा 5000 रुपया चाही, 10,000 रुपया चाही, तखन अहाँ निकालि के दे दै छियै। जे एगो दूगो रुपया घरमे रखने रहै छियै जे घर चलतै, घरमे सीधा पानी नहीं, चावल नहीं, आटा नहीं, सब कुछ कम है, तऽ अहाँ ओहो पैसा कहली दे दियौ। अपना बारेमे किछु नहि सोचै छियै कि आगे जाके हमरा की होइत नहि होइत, केना रहब नहि रहब, केना गुजर गजराइत जायत, से कुछ सोचै छियै अहाँ? सोचबो केना करबै? अगर सोचने रहितियै तऽ आइ तक हमरा कोखमे जरूर एगो बाल बच्चा भेल हेतै, मगर नहि। अहाँ तऽ हमेशा अपना भाईके बारेमे सोचै छियै, हमर भाइये हर चीज है। देखब, एक ने एक दिन अहाँके उहे भाई धोखा देत आ तब जा। खबरदार जे उल्टा पुल्टा बात बजलू तो। हाँ, हम तऽ उल्टा पुल्टा बोलै छियै ने, किया तऽ हर हम हमेशा उल्टा सोच रही है। अहाँके पता यऽ कि माय बाबू के मरला गुजरला के बाद ओकरा देखरेख के करे वाला छै? हमरा अहाँ छोड़ि कऽ दोसर तेसर छै ओकरा देखरेख करे वाला? नहि, नीक करै छी। अहाँके जे मन होइए से करू, जेना मन होइए आइ तेना हमर चलू। आइ हमरा भाय के बारे में अहाँ एना सोचि रहल छी, काल्हि जाकऽ अहीं कहै छियै संतान के बारे में। अहीं के संतान हैत, ओकरा पढ़ेबै लिखेबै, ओकरा एते देखभाल अहाँ करबै, आ काल्हि जाकऽ ओ की करतै नहि करतै ओकर गारंटी छै? हर आदमी अपन कर्म करै छै, और अगला आदमी के नियत में काल्हि जाकऽ खोट हेतै या की हेतै ई समय बतेतै। लेकिन हमर अहाँके की जिम्मेवारी छै? आइ जाकऽ ओकरा छोड़ि दियै, गाँव समाज के लोक की कहतै कि देखक माय बाप के मरिते जे छै से भाय भौजाइ आइ साथ छोड़ि देलकै। वैसन बात नहीं है। हम नहीं कहै छी जहाँ साथ छोड़ दियो अपना भाई के। हम कखन कहली जे साथ तऽ छोड़ दियो? फेर एकरा अरे पर लिमिट होय छै कोनो चीज देबै। लिमिट कथी होइ छै? एते पढ़ेलियै लिखेलियै, आब जाकऽ ओकर पढ़ाइ लिखाइ खतम भऽ रहल छै। काल्हि जाकऽ सरकारी नौकरी हेतै, दिन दशा काया बदलतै। अपना खानदान में केकरा सरकारी नौकरी भेलै? हाँ, तऽ अहाँके ई रोला लगा दे तऽ ओहि रोला पर कहते भैया भौजी हमर हिलतै। देख लेब हम अहाँके। जे कहै छै हमर बात नहि मानै छै ने, एक ने एक दिन अहाँके भैया एहन करत ने अहाँके साथ में कि अहाँ रोइब नहि तब के बात है। जाउ, अहाँके जे मन से करू गऽ। एहन कहियो दिन नहि एतै। हमरा अपना भाय पर पूरा भरोसा यऽ। भौजी, कहलहुँ आइ हम अपना लवर से मिलबै छी अहाँ सबके तऽ काल्हि अहाँ अपना लवर से हमरा मिला देब। अहाँ तू तू अहाँ के गुड्डी तू अपना लवर से मिला दी है। से तऽ मिला देबो, लेकिन खर्चा तू ज्यादा नहीं करेगी की? अरे चुप, खर्चा केना नहीं करे? अरे दाय, हम अपना लवर से तऽ मिला देब, लेकिन उ ऑफिस में रहै छथिन ना, फिर उनका टाइम मिलते तब ना, एतवार के उ मिले ला अइते, तऽ हम अहाँ के अपना लवर से एतवार के मिला देब। लेकिन एगो बात, आँय? बाबूजी के आ भाईजी के अहाँ कोनो बात नहीं बतेबे ना, तो फिर जान अरे। जेतै तऽ हमरा बहुते डांटथिन। आज तक कहलियै ककरो से हम आइ तक? से तऽ नहीं कहली। बाबू, हाँ। बाबूजी। कहाँ चलू झुंड बांध के? अब बाबू, हम सब कतऽ जाइ छियै? अब अहीं कुछ कहियो, नहीं तो हमर बात के विश्वास नहीं करते बाबूजी। तू ये बाज कुछ, हम नहीं कुछ कहब। कतऽ जाइ छियै? देखा देखा, गुदर गुदर कर छै, बाजत की हो छु मुंह में? बाबू। है। हाँ बाबू, जाइ छियै भौजी के चेक कराबऽ में, हॉस्पिटल जाइ छियै चेक करबै लिए। कथी के हॉस्पिटल जाइ छै चेक करबै ले? से कर ले कथी के? ओ हाँ, तो पोता नहीं खेले भा? हमरा पोता हेतै? बाबू, तोरा नहीं होता, तोहर बताओ क्या होता? लागि तऽ रहल छै आ पोता हेतै, मगर हे भगवान, नहि तऽ लाल लाल हमरा पोता दिअ से खेलेबै हम खूब। खेलेबे ना पोता? हाँ। जाइ छियै भौजी के चेक कराबऽ। हमर नाम छै झुना लाल आ चुना लाल रखबै ओकर नाम। बुझ, पोता के नाम सोच लेलकै। अच्छा ठीक है, पोता के नाम बाद में रखे, घर द्वार खुले, तू घर जा, हम सब जाइ छी चेक करा के अबै छी की। ठीक छै, ठीक छै, जा तू, हम जाइ छी। ठीक से खाना पीना खा लेथिन। अच्छा, ठीक छै। बाप रे बाप, झूठ तो तू बाज दिलियो, पोता लई भी कत्ता से बता। अरे छोड़ ना, ओते खोद बीद के करते, बाल बाल बचली गे। चलो, इंतजार करते। अरे। भौजी। चलो ना जल्दी। कखनी कहलकै फोफी जे हम आबि रहल छी, आ अभी तक नहि एलै। नहि जानि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। कखनी एतै ओ तऽ किछु समझमे नहि आबैया। हेलो भैया जी। हेलो। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्या हाल है? बढ़िया है, बढ़िया है। भूल गेलिए, जा, सॉरी। हाँ। गए भौजी है, भौजी है। एते गोरा के झुंड बान्हि के किया एलियै? अरे ओकरा तऽ चिन्हते छियै, ओ भौजी हमर भेलै। तैयो भौजी के किया लऽ के एलियै तऽ? अहाँ से मिले के मन छलै। किया नहीं आओ, डिस्टर्ब हो गेलै? नहीं नहीं, कोनो डिस्टर्ब नहीं, कोनो डिस्टर्ब नहीं। आइए दाय। आँय? आइए, ई तऽ नाइन टा के है, एकरे से अहाँ प्यार करै छियै? आइए, अहाँके आरो कोनो लड़का नहि मिलल? आँय, ई बनबीर से प्यार करै छै, नहि देखे सुने दे सुने। चुप रहू ने भौजी, अहाँ देख ले, देख ने, पहिले बातचीत तऽ करियौ। नमस्कार सरोजनी जी। नमस्कार, नमस्कार। और सब बढ़िया है? बहुत अच्छा है। एकदम टिप टॉप लग रहे हैं। आप भी बहुत टिप टॉप लग रहे हैं। हाँ, हाय, गिफ्ट। ओ जे जींस कहने छलियै से आ शर्ट? हाँ। अरे वाह। देख लियो, पसंद आयल? के माँ के, बड़ा सुंदर कलर छै। या जीजा जी, चश्मा दिया दिया। आइए। दिया, हम पहिने छियै, हमरा लग तऽ कुछ लेबे नहि करै छियै। नहीं तो अहाँ हमर वाला जींस पहन लिया। हाँ, हमरा किछु बाटत। अहाँ कहै छलियै ने एकरे से प्यार करै छी, अरे एकरा से नहि प्यार करै छियै भौजी। एकर सामान से प्यार करै छी, एकर पैसा से प्यार करै छी, वरना सुंदर लड़का कहूँ मरि गेल है और नहीं अच्छा नहीं लड़का के जब एकरा से प्यार करबै और एकरा से बियाह शादी करबै। अरे उ तो पैसा ठकऽ के बहाना छै, हर चीज मंगबऽ के बहाना छै। अच्छा। अहाँ सब तऽ मस्का लगाउ ने, कहियौ ने। अच्छा, ठीक छै। और सब? कहलियै, हाँ। अहाँके नसीब बड्ड नीक यऽ जे हमर ननद अहाँके मिलल यऽ। कहलहुँ कि अहाँ तऽ एकदम सलमान खान नाइत लगै छियै, बहुते सुंदर। आउ ने जीजाजी। अब कहियो। लिया गई मैं शाहरुख खान जकन बुझाइया। हाय, शाहरुख खान सच में। कनिक सब बड़ाई कर दियौ कि सीधा फूल जाइ है। तू सब कहियौ ने ला देला। हाँ हाँ हाँ, कहै छै। कहलियै, हाँ। पाहुन जी। कहिए ना। अहाँ से सरोजनी तऽ जी। हमर ननद शादी जे कऽ लेतै तऽ बड़ा खुश रहतै, बड्ड खुश। हमरा तऽ बुझाइ ऐसा लड़का हमरा ननद जी के कहियो मिलबो नहि करतै रह। अरे की बताबू, इएह सपना हमहूँ देखैत रहै छी कि काश दुनू गोटाके शादी भऽ जेतै तऽ ई रहतै दुल्हिन बनल, हम रहबै दुल्हा बनल आ एक साथ गाड़ीमे बैस के एबै, कतेक नीक लगतै। ए बाबू साहेब, कतऽ खो गेलियै? आय, हमरा तऽ बुझाइ ओहि स्वर्ग चलि गेलियै धरती पर आओ धरती पर एते सपना नहि देखू कहलियै कि अगर यदि हमरा ननद से अहाँ प्यार करै छियै तऽ हमरा ननद के आईफोन दऽ देबै तब बुझबै कि अहाँ दुनू के प्रेम सच्चा यऽ हाँ हाँ फोफी की कहै छथुन भाबीजी आईफोन के बात करै छथुन देखी हम आईफोन तऽ एक दू रुपया में तऽ एतै नहि 5-10 हजार में तऽ एतै नहि ओ तऽ लाखों 1.5 लाख रुपया लागि जेतै आईफोन खरीदे में। तऽ हमरा की कहै छै, हम थोड़ी कहलियै, ई तऽ भौजी आर कहै छै। और वैसे भी दोसर के लवर तऽ की की नहि करै छै, ओकरा तब जमीन जथा कीन दै छै आ तोरा तऽ बस आईफोन के बात कहलकौ। और हम थोड़ी ने कहै छियौ, भाभी सब कहै छै, तऽ हमरा की कहै छी तू? अरे तऽ भाभी के समझैयौ ने। आ आ, एना करू ने, अहाँ हमर वाला फोन राखि लिअ। हाँ, अहाँ वाला फोन? हाँ, अहाँ चलाउ ने हमर वाला फोन। अरे सुनू ना, अरे ई फोन के जरूरी नहीं छै। ई फोन तऽ हमरा घर में दू दू गो छै ना दाय। अरे ई फोन के कोन जरूरी छै? कहलो आईफोन दियो। अरे ज्यादा महंगा वाला नहीं कहै छी। अरे आईफोन 40 प्रो भी आबै है की, ये सस्ते वाला दऽ दियो। अहाँके एते महंगा हम सब कहाँ कहै छी देवे ला? अरे तहन ने बुझबै कि अहाँ हमरा फोपी से सच्चा प्यार करै छियै, आँय? देख सुन अरे साबित करे के लेल तऽ कुछ भी इंसान कर जाए है। बात इज्जत पर चले हन। अगर तोरा सही में साबित करे के छौ कि तू हमरा से प्रेम करे छी सही में हम तोरा से प्रेम करै छियौ। तऽ आईफोन बहुत प्यार करै छियौ। तऽ आईफोन ला के देखाही। कहलको ने भाभी साहब आँय कि सच में अगर तू हमरा से प्रेम करै छी तऽ हमरा खातिर आईफोन लऽ के आ। बात इज्जत के चले ले, बात इज्जत के। अगर कनिको हमर जान प्यारी हो ना तऽ तू हमरा खातिर आईफोन लऽ के आ, अगर नहीं तऽ हमर मरल मुँह तू देखबे। फोफी। सही बात कहै छी। अरे मरल मुँह तऽ दुश्मन के हम देखी। कहले बेचारा के तू एना करै छी गे? चुप रह। एकटा बात, तू तऽ अते चीज ओकरा से लेली हन, आईफोन की सस्ता रुपया में आबै छै की? तू चुप के बात समझ। देख ना लाल। एहन बात कखनो नहि बाजब अहाँ। बात इज्जत पे चले हन, बात हमर प्यार के इज्जत पे चले हन। ताहि दुआरे कहै छियौ, अब आईफोन लऽ है तखने हमरा से भेंट करनी, वरना बुझियौ। हमर मरल मुँह देखिए। चल। फोफी, फोफी, हे भगवान, अब हम की करिए? ई तऽ आईफोन के जिद बान्हि देलकै। कहै जब तक आईफोन देबै नहि तब तक हम अहाँ से हम बात नहि करब। आ जब ई नहि बात करतै तऽ हम केना रहबै? कियाकि एकरासँ हम प्यार करै छियै ने, एकरा बिना तऽ हम जियो नहि पेबै। अब हमरे किछु ने किछु सोचे पड़तै। कहाँ गेलियै यौ? यौ, सुनै छियै? की बात? की बात? अहाँ ये घास उखाड़ैत रहू बिछन में के पता है, हुआ चुनालाल रूसल छै, उ तऽ दोसरे खेले बेला लगै रहे छै का। चुनालाल रूसल छै? हाँ। किया रूसल छै? किया रूसल छै? उ कहै छै कि उ कथी कहै छै, आईफोन कहै छै मोबाइल से लागी रूसल है। ओ कहा दुनिया 1 लाख में अबै छै। अब अहाँके जे मन है से करू, अहाँके भाई के जे मन है से करैया। 1 लाख रुपया कतऽ से लौते? आ दाना पानी नहीं खाइ छै, पेट कुनिया लेते घर में सुतल है। हमरा तऽ माथा नहीं किछु काज करे, की करू आ नहीं अरे करू। ओकरा दिमाग तिमाग खराब भऽ गेलै हन की? ई लाख रुपया के मोबाइल कतऽ से हम आनियै? देबै नहि आनि कऽ? नहि देबै आनि कऽ? जखन जे कहैया हमरा 10,000 चाही, 5,000 चाही, तखन जे निकालि कऽ दै छियै। तब ला कऽ घर जे यऽ घर बेच लू आ दियौ 1 लाख रुपया, मोबाइल खरीद कऽ आउ। जा तू राबा करे, आब कथी कर से नहि कर। तऽ ओकरा समझेलियै नहि अहाँ? गे माय, गे माय, केना अहाँ आइ कहै छी जे समझेलियै नहि? हम जे समझेबै तऽ अहाँ 20 गो बातके उत्तर निकालबै। में से हमरा भाइके अहाँ समझाए वाली के, एना कहै वाली के? अहाँ तऽ जरै छी, हम तऽ जरै छी देख के, तऽ हम किया बोलबै? इएह बात सब अहाँके समझै नहि रही ओहि दिना जी। यौ, एते नहि माथा पर चढ़ाउ। बच्चा लेखन बच्चाके पढ़ैयौ लिखैयौ। नौकरी चाकरी तऽ अपने से कहियो बुझै छै जे पैसाके की करैया नहि करैया, कहाँ ले जाय नहि ले जाइया। सीधे जखन भैया हो मुँह से खसबै छै एते रुपया चाही, अहाँ फटाक सनी निकालि कऽ दे दै छी। तऽ अहाँके जे मन है से करू, हम जा रहल छी। हमरा माथा नहि काज करल। अहाँके दुनू भाइके बीचमे हम मरि जाय। अहाँके जे मन है से करू। बुझक बुझक, ई लाख रुपया के आईफोन वाला मोबाइल लऽ कऽ की करतै? हर बात के जवाब देनाइ ई उचित हम नहि समझै छियै। और बिना वजह जाने तोरा मोबाइल नहीं मिल सकै छौ। जब तक ई पता नहीं लगे कि मोबाइल लऽ कऽ तू की करबिही, तब तक ई मोबाइल तोरा नहीं खरीद कऽ देल जेतौ। भैया, हमरा काज छै ने मोबाइल के। 1 लाख के मोबाइल जब तक देबहक नहि तब तक ओ काज हमरा भऽ नहि सकैया। 1 लाख के मोबाइल तू लेबही? 1 लाख रुपया के आईफोन तोरा अखन बड़ जरूरी भऽ गेलो हन। आईफोन लऽ कऽ अखन तू की करबिही? और 1 लाख रुपया अगर ई घर में लगा दिए तऽ घर बरसात में जे छै से रहै लए भऽ जेतै। एकर तोरा परवाह नहि छौ कि घर पर में चार नहि छै और तू एतऽ आईफोन के सपना देख रहले हन। अरे तऽ एखन कोन चुए है तऽ अखन कोन चुए है? अखन तऽ एल्बेस्टर देल छै ना, अखन तऽ कोनो जरूरी नहि छै घर बनेनाइ। हमरा भैया बहुत जरूरी है अखन आईफोन लेनाइ। और आईफोन लऽ कऽ तू की करबी? हमरा आईफोन काज- लेनाइ तोरा बहुत जरूरी छौ और आईफोन लऽ कऽ तू की करबी? हमरा बहुत जरूरी काज यऽ। हमहूँ तऽ जानी कि आखिर कोन जरूरी काज छौ तोरा। अरे भैया हर सवाल के जवाब हम केना दऽ सकै छियै? और बिना वजह जाने तोरा मोबाइल हम नहि दऽ सकै छियौ, इहो बात तू जानि ले। तऽ नहि देबहक तू? आइ तक तू हर चीज कहैत गेलही और एक बोली पर में तोरा निकालि कऽ दैत गेलियौ। एहिके मतलब ई नहि छै कि तू नाको दम हमरा कऽ देबही और कभी तू 1 लाख के मोबाइल आनि कऽ दऽ दे तऽ 1 लाख के मोबाइल आनि कऽ दऽ देबो। तऽ सुनि ले भैया, अगर तू हमरा मोबाइल नहि देबहक आनि के तऽ हम एहि घरमे रहबा नहि। तू जा सकै छह घर छोड़ि कऽ, कोनो जरूरत नहि छै घरमे रहैके। ओनाहितो भी तू की कऽ रहल छह घरमे, नहि कऽ रहल छह, हमरा किछु नहि पता लागि रहल यऽ। कियाकि पढ़ाइ लिखाइ खतम भेलाके बाद तोरा कहने छलियौ कि नीक नौकरीके तलाश कर, कोनो बढ़िआँ फॉर्म भर और ओहिमे नौकरी हासिल कर, कियाकि नीक डिग्री छौ तोरा पास। लेकिन तू पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ आइ काल्हि कोन दुनियामे जा रहल छह से हमरा खुद समझ नहि आबि रहल यऽ। तोरा ओनाहिते समझमे नहि एतऽ, कोनो समझमे बात नहि एतऽ। सोच ले भैया, हम जा रहल छियै घर छोड़ के, आगे की हेतौ से अपन तू सोचियो। पूरा दुनिया बौआ सोच ली। तू उएह घर में एबे, जो तू घर छोड़ कऽ। सबटा ई मर्दाबा कर रहल है, सबटा ई माथा पर चढ़ा के रखे ना भाई के। हमरा बाल बच्चा नहीं होत, भाई के प्यार कम जात तब होइया नहीं। दियौ ना घर बेच दियौ ना, घरारी बेच दियौ ना, दे दियौ ना पैसा, जे अहाँके मन होइए से करू। एते कर्जा महाजन उठा के पढ़ैली लिखैली कथी कैलक, कहाँ पर नौकरी करैया? पैसा के की कैलक नहीं कैलक, नीक से पढ़लक लिखलक कि नहीं सेहो नहीं हमरा पता चुप यऽ। रह। आइ तक हम ओनाहिते ओकरा माफ करैत एलियै, लेकिन आब ओकरासँ हर हिसाब लेबै। जते पैसा ओ लेलकै सब पैसा के हिसाब लेबै कि आखिर ओ पैसा लऽ कऽ केलकै की। हम ई सोचलियै कि चल बाप माय नहि छै तऽ हम बड़ भाय छियै, एकरा कोनो चीजके कमी नहि हुअ दियै, एकरा अखरे नहि कि हमरा माय बाप नहि यऽ। लेकिन ओहि चीजके ई आइ तक फायदा उठाबैत गेल हन। कहै नहि छै केकरो कनि बैसै लए जगह दऽ दियौ तऽ माथ पर बैस जाइ छै, सएह बात छै। ई हमर माथ पर बैस गेल हन। घर छोड़ि कऽ गेलै तऽ जेतै कतऽ? फेर बौआके घरेमे एतै। जा दही एकरा जतऽ जाइके छै। हाँ, आ गाँव घर के लोग कथी कहतै कि माय बाप नहि तऽ भाई भाजी भगा देलकै, या ई नहि कहतै जे देवरो के बदमाशी करै ले घर में, से कोई कहत? अहाँ के हमरा दूसरा सबे कहूं के नहीं अहाँ छोड़ली, कहूं के हमरा नहीं कोनो परवाह नहीं है कि कोई गाँव के हमरा लोग की कतौ नहीं कहतै। छोड़ली अहाँ। बड़ा तमसायल लागल छै, कतऽ जा रहली हम तमसायल? की भेलौ रौ? कहलिए काका तोरे लग हम जा रहल छलिए। की? तू बढ़िया केला ओतऽ भेट गेला। की काका बात? खेत खलिहानी घर घेरारी जते जगह जमीन छै सबके हमरा बंटवारा करबाक यऽ। बंटवारा? हाँ। से किया रौ? अब खन तऽ तोरा बियाह दान नहि भेलौ हन आ कहै छी जगह जमीन के हम बंटवारा करब, से किया? किया हमरा बियाह नहि हेतै? हम भरि जिंदगी एनाहिते रहबै की? तू सब जे एना बाजै छहक। बाद इहाँ बात कहा न, हमरा कहियो ने बियाह हेतै। अरे बियाह हेतौ। अरे ओ भाई भौजाई, ओ भाई भौजाई तऽ हमरा देख के जरै छै। जरै छै? ओ तऽ चाहै छै कि भरि जिंदगी नहि तऽ कुमार ठल्ला बनि के रहै आ नहि तऽ एकरा राखी, एकरा बियाह शादी नहि करा दी, ताकि एकर वाला जते जर जमीन हेतै, हँ, खेत खलिहानी हेतै, सबटा हम अपन हफिया ली। ओ चाहै छै। रे बौआ, हम तऽ जानै छलियै, जानै छलियै कि एक न एक दिन ई दिन एबे करतै। की सोचै छियै? एक दिन तऽ ई भेनाइए छलैए। अहाँके हम हमेशा समझबै छलियै कि अहाँ भाय पर एते विश्वास नहि करू, मगर अहाँ हमर बात नहि समझै छलियै। जे होइ छलै से करै छलियै। आइ पता यऽ केहन दिन आ गेलै जे किछु हमरा पता नहि चलैए। 4 गो गौआ समाजक अगनामे बैठल है, मनसुखा काका बंटवारा कर रहल छी सब किछु के। हमरा नहि नीक लगल एको मन सुखा काका करके अहाँके बोला के लाबे चलिए अगना। की जइए अंगना में देखे ले, की जइए उ शोक देखे ले जाओ जे हमर भाई केना पांच गो समाज के बजा को अंगना में और जमीन के बंटवारा कर रहल ये। जे चीज कहियो जिंदगी में नहीं सोचने छलो वो चीज देखे ले जाओ, जे कि वह चिंता से हम चिता पर चल जाओ। हम कहियो सोचने भी नहीं छलो कि जे भाई के हम अपना जानो से ज्यादा प्राणों से ज्यादा मानै छलो, वो भाई एक दिन एते बड़का गद्दार निकलत, धोखेबाज निकलत, भाई कसाई निकलत। की नहीं ओकरा लेल केलहुँ, अपन भविष्य के बारे में कहियो नहीं सोचलहुँ। हर हमेशा अपना भाई के बारे में सोची, सोचे कि अपन भविष्य के बारे में की सोच के करबै। अरे भाई हमर पढ़ि लिख लेतै, सरकारी नौकरी ओकरा भऽ जेतै तो लोग गांव घर के तऽ कहतै जे देखक आइ बाप मरि गेलै तऽ कम से कम बड़का भाय भौजाइ पढ़ेलकै लिखेलकै, भाय के सरकारी नौकरी दियलकै। कते सपना देखलहुँ ओकरा लेल, लेकिन हम नहि जानलहुँ कि हमर मजबूरी के फायदा एक दिन उठायत, मजबूरी के फायदा उठायत। बंटवारा कर रहल छै उ। हाँ, हम बंटवारा कर रहल छी। हमरा करके तू बोला के लाबे ओहि के चलते हम अहाँके एलियै बोला के लाबे। बताया भने my बाबू मरि गेलै, दुनिया से चलि गेलै, नहीं तो ई शोक देख के तू ओनाहितो मरि जैते। हम तो कहने छलियै जिंदगी में कहियो बंटवारा नहीं होते दुनू भाई। अरे आइ तक तो कोनो खोर खानदानो हमर नहीं बंटवारा केलक, त ई केना बंटवारा के बारे में सोचलकै, 10 को समाज बजा क आ केना बंटवारा करवा रहल ये। चौधरी बाबू आइ काल्हि के युग में ज्यादा सीधा नहीं बनवा के चाही। जे सीधा पेड़ रहे छै ने चौधरी बाबू, लोग ओकरा जल्दी पहले काटि दै छै आ टेढ़ा पेड़ के छोड़ दै छै। अहाँ बहुत भाई भाई कहै छलियै, आइ देखियौ वएह भाई अहाँ के बीच मझधार में आके छोड़ देलक ना, जमीन के बंटवारा कऽ लेलक, हमरा से करवा लेलक, आ वएह जमीन एक तेसर आदमी के साथ में 2 लाख में भरना दऽ देलक। आइ देखियौ जकरा लए एतेक केलियै, आज वएह आदमी आइ अहाँके साथ में बुराइ कऽ देलक। अहाँके समझाबै छलहुँ पर अहाँ नहि मानै छलियै, कहै छलियै हमर भाई यऽ, हमरा साथ में साथ कदम में कदम मिला के चलत, छोट भाई यऽ हमरा देखत। आइ वएह छोट भाई ने गला पे छुरी चला देलक। आब कतौ होके रहली अहाँ, घर से बेघर भऽ गेली। मनसुखा बाबू, इंसान एक वृक्ष लगाबै छै, बहुत मेहनत से ओकरा पालै पोसै छै। इंसान एहि लोभ में ओ वृक्ष के लगाबै छै कि एक दिन ओ वृक्ष बड़ा हेतै, ओ छाया देतै, और ओ छाया में, ओ पेड़ के छाया तौर में कतेको आदमी बैसतै। एक दिन वृक्ष बड़ा हेतै और ओहिमे फल देतै, लेकिन उएह वृक्ष बाद में जाकऽ फल नहि दै छै, सूखि जाइ छै। कि इंसान मरि जाइ छै थोड़े, जीवन के अंत थोड़े कऽ लै छै। तेनाहिते जे हमर भाई हमरा साथे केलक, ओकर धर्म ओकर ईमान जाने। हमरा पता है कि हम एहि युग में कतबो राम बनऽ चाहब और चाहबै कि हमरा लक्ष्मण सन के भाय मिले, ओ एहि युग में कखनो नहि भेट सकैए। लेकिन फिर भी हम अपन कर्तव्य तऽ कऽ सकै छी। हमरा भाय हमरा साथे जे धोखा केलक करऽ दियौ, हम ओकरा साथे धोखा नहि कऽ सकै छी। लेकिन ओ दुनिया में कतौ भी गेल हेतै, ओ भटकि कऽ एक न एक दिन अपने घर में एतै। फोफी, हमरा तऽ विश्वास नहीं हो रहल है कि उ लड़का अहाँ के लेल आईफोन खरीद के रखले है। हम तो बुझे छलियै कि छोटा मोटा मामूली सा आदमी है ये, लेकिन आईफोन खरीद के रखले है, बड़ा खुशी के बात है। एगो हमर जे बहुत पोता टुनकी वाला सरदुआ है, तकरा जे हम कोनो चीज जे कहै छियै दाइ देबे ला खरीद के, से नहीं दै है। एगो मोबाइल में रिचार्ज नहीं है, कहलियै यौ हमरा रिचार्ज करवा दिअ, से राइते से मोबाइल स्विच ऑफ कऽ के बैसल है, एको बेर नहीं फोन केलकै है। अहाँके तऽ ओहो आईफोन खरीद के देलक, अहाँके केना नहि नसीब देतै कते अच्छा है। अरे केना नहि देतै आईफोन खरीद कऽ, एकरे तऽ कहै छै प्यार। जेकरा सर पे प्यार के भूत सवार रहे ना, वो कुछ भी कर ले तैयार पता रहे। यऽ, राति में ओहो नहीं खाना खेलकै, हमहूँ राति से भूखले छी ओकरा चिंता में। मने नहीं करे खाना खाए के। मीठा लकड़ी कहीं के नहीं तो मने नहीं करे खाना खाए के। हाँ। भौजी, ओ चुनालाल, केना छियै? बहुत बढ़िया। बहुत लेट कऽ देलियै अहाँ आबैमे। अरे बात ई छै कि भौजी कनी मेकअप तेकअप कर लगलै तें दुआरे। सरोजनी जी नमस्कार। हेलो। नमस्कार नमस्कार, कैसन है क्या अपने? साली जी? ठीक है ना? हाय। कहाँ छै कथी? आईफोन। आईफोन? हाँ। या या देखिए आईफोन। सेकंड हैंड की? ना ना, सेकंड हैंड कहाँ है? फोफी। अरे फोन तो नया बुझाई हो, देखियो। पगली, ओरिजिनल बुझाइ छै हमरा। अरे सेकेंड हैंड नहीं छै, दुकान से खरीद के आ मोबाइल में सिम तिम सबटा लगा देलियो हन। माने पड़तो। हाँ, चालू कऽ देने छियो फोन के। अच्छा, सब कुछ कर देलिए? एकदम। चल, बढ़िया बात छै, बढ़िया बात छै। आब जेबो ने हम सासुर शादी कऽ तऽ यहाँ फोन से तोरा लग फोन कयल करबो। शादी कऽ कऽ? हाँ। ई की बात बाजि रहल छी फोफी? फोफी, अहाँ हिनका कार्ड नहीं दिलिए की? हिनका कोनो चीज नहीं पता है? ओ भाभी, हम तो बिसरे गेलिए। अच्छा, तोरा शादी के कार्ड नहीं पहुंचलो हन, दऽ देबो, भेज देबो व्हाट्सएप पे। ई की सुनि रहल छियै, शादी के कार्ड? हाँ। बियाह कऽ के सासुर? हाँ। अरे अहाँके पता यऽ ने हम अहाँ से कते प्रेम करै छी। हे भगवान, तऽ की हम तोरा से प्रेम नहीं करै छियौ? अरे हमहूँ तोरा से प्रेम करै छियौ, लेकिन दोस्त वाला प्रेम छै। हाँ, आते हमर भाभी के देखी। हाँ, कोई कहता है हमर भाभी दिया कि अखन तक नैहर के यार से बतियाई है। अरे एकर मतलब की? हाँ, कि ओकरा से शादी का ओकरा साथे रहता है, नैहर के यार से भले बतियाई, लेकिन हमर भैया से शादी भेलै, हमरा घर में रह रहल है के आँ? तैयो फोफी, अरे उ दोस्त वाला प्यार अलग भेलै आ हम किछु और सोचै छलहुँ आ किछु तू और किछु और बात होइ छै। तू की सोचै छली? अरे हम सोचै छलहुँ कि तोरा से हम प्यार करै छी, तोरा ही अपन रानी बना के राखी अपना घर में। हाँ। आने की तोहर कह के मतलब कि हम तोहर कन्या बन के तोरा घर में जितिया? हे भगवान, तोहर माथा कहाँ तक चल गेलो रे? तू अपन कद काठी देखी, अपन शकल सूरत देखी, अपन लेवल देखी और हमर देखी कद काठी, शकल सूरत आय। अरे और ओहने लेवल में शादी में भरल से कोनो बिजनेसमैन सा, इने के एकटा फकीर सा। अरे कोनो सामान ला एक बेर कहै छलियो, 10 बेर कहै छलियो तो एक बेर ला के दै छले हन, और तोरा से शादी का अपन जिंदगी नरक बना लो की? देख फोफी, केहन बात बाजै छै तू? आँय? अरे प्यार मोहब्बत छै ने, सकल सूरत देख के नहीं कयल जाइ छै, ओकर हाइट देख के नहीं कयल जाइ छै, आ ओकर गरीबी देख के नहीं कयल जाइ छै या अमीरी देख के नहीं कयल जाइ छै। अरे तऽ प्यार तऽ होइ छै, प्यार तऽ ककरो से भऽ जाइ छै। आँय? अरे प्यार केना केकरो से भऽ जेतै? आँय? अरे अहाँ से हमर दाई कहियो प्यार करबे नहीं कैलक, अहाँ के साथ नाटक करे छलक हँ। आ हमर दाई के जतऽ शादी अरे भेल छलै- नाटके करे के छल अहाँके ननद के तऽ हमरा खोल के कहि देते कि तोरा से हम प्यार नहीं करे छियौ, तोरा से नाटक करे छियौ, खिलवाड़ कर रहल छियौ। आइ आइ तोरा कारण एहि मोबाइल खातिर, एहि मोबाइल खातिर घर में कते बड़का झमेला भेलै से तोरा पता छौ? अपना भैया भौजी से झगड़ा लड़ाई कऽ कऽ, जमीन जथा बंटवारा कऽ कऽ, जतेक हमर हिस्सा में जमीन पड़लै, घर घेरारी पड़लै, सबटा के हम भरना राखि के आ तब ई आईफोन हम खरीदलियौ तोरा खुशी के खातिर। अरे तोरा खुशी के खातिर हम जे ने से करे ला तैयार अरे छी। कोई बात नहीं, तू हमर खुशी के खातिर अत्ते के ले, तो हम शादी के बाद जेबे ना तो अपन पति के देखबे कि देखियो ई आईफोन हमर दोस्त देने है। हां, तोरा बारे में हर बात कहबे, हुनका अच्छा लगते। फोफी, तू ई ठीक नहीं केला, ठीक नहीं केला। अरे सही और गलत की की बात छै? तू हमर तो जिंदगी बर्बाद कर देला गे, जिंदगी बर्बाद कर। तोरा खातिर हम पढ़ाई लिखाई छोड़ देलहुँ, अपन घर के आदमी के हम बिसरि गेलहुँ, ओकरा से लड़ाई झगड़ा कऽ के त्याग देलहुँ। आ तू केहन भऽ गेला? तू पल भर में तू बदल देला तू अपन एकटा इरादा। बात बता, तोरा हम कहियो कहलियै कि हाँ सुनल, तोरा से शादी कऽ के हम तोरा साथे तोरा घर में जिंदगी भर रहबौ? नहीं ना। अरे एक दोस्त छलै, बस दोस्त के नाते हंसी मजाक करै छलै, लेन देन कोनो कोनो सामान होइ छलै, तऽ एकर मतलब एहिमे तऽ सीरियस होके कोन बात छै? बाबू, शादी के कार्ड हम व्हाट्सएप पे भेज देबो, शादी में आबि जइहे और 2 दिन पहले आबे, किया कि मरवा के तोरे सजावे के छै। की भौजी? आई, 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 लु, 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 लु। कहलियै हमरो एकटा आईफोन खरीद के दऽ दिअ ने। पूछो आँख केना कर रही है। लड़की सबके आईफोन खरीद के दै है आ मौगी सबके नहीं। अच्छा कोनो बात। अरे चलो ना भौजी, पार्लर जाके छै। अच्छा, चल ना, चले छियौ अभी, चल के शादी में जरूर आबी। हे भगवान, ई हम की कऽ लेलहुँ? अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारि लेलहुँ हम। तऽ बहुत बड़का हमरा से गलती भऽ गेल। जे भाय भौजाइ हमरा लेल एते सोचलकै, हमरा जिंदगी के बारे में एते सपना देखे छलै, जे भाय भौजाइ हमरा लेल एते केलकै, ओहि भाय भौजाइ के हम पल भर में हम बिसरि गेलियै। ओकरा से झगड़ा लड़ाई कऽ कऽ जमीन जथा सबटा बंटवारा कऽ कऽ एहि छौड़ी के चक्कर में एतऽ तक कि अपन हिस्सा के जमीन जथा भरना राखि के एकरा खुशी देलहुँ, से छौड़ी हमरा धोखा दऽ देलक, धोखा दऽ देलक। अब तऽ हम कहीं के नहीं रहलहुँ, नहि घर के नहि घाट के, बीच मझधार में आबि के फंसि गेलहुँ। दिमाग नहि काज करैया, हम करू तऽ करू की? एना करै छी, किछु अनहोनी होय ओहिसँ पहिले जाके अपना भैया भौजीसँ माफी मांगि लै छी, शायद हमरा भैया भौजी माफ कऽ दे। कहलहुँ अपना सब कतऽ जेबै, कहाँ रहबै? दुनिया संसार बहुते टा छै, एतऽ जते रहब ओते शोक पीड़ा हैत। ताहि दुआरे ई जगह, ई गाँव, आब एतऽ एको पल रुकनाइ ठीक नहि। रह दियौ, जे जर जमीन बचलै हन ओहो बेच कऽ अपन खा जेतै। हम अहाँ जेनाहिते अपन इज्जत प्रतिष्ठा बचाबैत एते दिन तक एहि गाँवमे रहलहुँ, तेनाहिते केनाहितो कऽ मान मर्यादा बचबैत चलू। संसार बड़का टा छै, कतहु कमायब खायब। ई तऽ काल्हि जाकऽ लोक नहि कहतै कि भायके साथ ई एना केलकै ओना केलकै। भैया, तू दुनू गोटा कहाँ जा रहल छह? अगर तू यहाँ सब नहीं रह तो हम अकेला तो की करब? अरे अकेला की करब? तू अकेला कहाँ छै? तोहर तो एगो अलगे दुनिया संसार छौ। तोरा जे इच्छा रहो जर जमीन के खातिर, उ तो आब तोरा मिल गेलो। बंटवारा कऽ कऽ कते सुंदर लोक सबसँ पैसा उठा लेले। आब कोन चीज हम तोरा धारने छियो, कोन चीज रखने छियो, और कोन भाय भौजाई के आब तू रट लगेने छै? तोहर तऽ भाय भौजाई तखने मरि गेलो जखने तू ओकरा बाँटि देलही। आइ तक बाबू चाचा सबमे नहि बाँटायल रहै, दर दियाद में नहि बाँटेलै, लेकिन तू शादी होइसँ पहिले हे जर जमीन सब बंटवारा कऽ लेले। एक बेर ने हमरा पुछले अछले। वाह चुनालाल, वाह, बहुत बढ़िया तू केले। भाई भऽ कऽ तू कसाई बनि गेले रे। एते बड़का गद्दारी! आइ तोरा खातिर हम अपना कन्या के कोइख से एगो धिया पुता नहीं हुआ दिलिए। किया? किया कि हमरा अगर संतान है तो सारा प्यार दुलार हमरा संतान के हुआ लगतै और तोहर सारा प्यार छीन जेतो। ताहि दुआरे जाकर हम अपना कन्या के कोइख से एगो धिया पुता नहीं हुआ दिलिए। ई तोरा अपना बेटा समान मानै छलो और तू एते बड़का गद्दारी! अरे तोरा जरे जमीन लैके छलो तो तू कह देता, भैया दऽ दिअ हमरा सबटा, सब किछु दऽ देतियो, हम दुनू कटोरा लऽ कऽ चलि जैतू। लेकिन एते बड़का हमरा सबके साथ धोखेबाजी! इएह दिन खातिर तोरा पढ़ाबै लिखाबै छलियो। अरे हमरो बुझै बुझो अबै छलै हन, दूगो रुपया जमा कऽ कऽ हमहूँ बैंक बैलेंस कऽ सकै छलहुँ हन, लेकिन सोचलियै नहि, हमर छोटका भाई अगर किछु बनि जायत, काल्हि जाकऽ सरकारी नौकरी हेतै तऽ लोक कहतै देखक बाप मरियो गेलै तऽ बड़का भए केलकै। लेकिन तू एते बड़का धोखेबाजी! भगवान करे कि तोहर सन के भय कखनो नहीं दै, कखनो नहीं। चलू, मुँह की देखै छी? भैया, भैया, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै भैया। भैया, माफ कऽ दे तू हमरा, माफ कऽ दे। एहि प्यार मोहब्बत के चक्कर में आबि के पूरा संसार के बिसरि गेलहुँ। जतऽ तक कि हमरा लेल जे भाई भौजाइ जिंदगी के बारे में एते सोचलक, जे भाई भौजाइ हमरा पढ़ेलक निकेलक, अपनो बच्चा से बढ़ के हमरा लाड प्यार दुलार केलक, ओहि भाई भौजाइ के साथ हम एते बड़का गद्दारी केलहुँ। भगवान हमरा कहियो नहि माफ करतै, कहियो नहि माफ करतै भैया। रे पगला रे, प्यार मोहब्बत एते बड़का हेतै कि लोग बाप माय के ठोकर मारि देतै, भाय भौजाई के ठोकर मारि देतै? जेनाहिते तोरा दिल में ओहि लड़की खातिर प्रेम छलो, तेनाहिते तऽ एक भाई खातिर भी तोरा प्रेम रहबाक चाही। एक संतान के माय बाप के प्रति भी प्यार रहबाक चाही। लेकिन तू सब प्यार बिसरि कऽ ओहि लड़की तरफ एक तरफा प्यार करऽ लगल ही। और उएह चलते आइ आइ ओ तोरा धोखा दऽ देलको। आइ काल्हि के समय में कोई केकरो से प्यार नहीं करै छै। अरे बिना मतलब के तऽ इंसान इंसान के टोकै नहीं छै, तऽ फेर प्रेम कतऽ करतै? जतऽ लोभ रहै छै, जतऽ लालच रहै छै, तते इंसान एक दोसर के साथ जाइ छै। और तू केना सोचलही कि पूरा जिंदगी उ तोरा साथ लड़की रहतो, पूरा जिंदगी साथ रहतो? अगला तोरा हमेशा कहै छलियो हन, हमेशा तोरा कहै छलियो हन कि भाई किछु बनि जो, जब दुनिया के कोनो मुकाम तू हासिल कऽ लेबही तऽ पूरा संसार तोरा पास में झुकतो, लेकिन जब तक तू किछु नहीं हेबही तब तक संसार तोरा ठोकर मारैत रहतो। एक पत्थर जब तक नदी के किनारा में रहै छै ओकर कोनो वैल्यू नहीं रहै छै, लेकिन वएह पत्थर के जब तरह तरह के चीज बनि जाइ छै तऽ शोरूम में बिकाइ छै आ लाखों करोड़ों में बिकाइ छै। ताहि दुआरे भाई पहिले किछु बनि जो, किछु बनि जो, जखन तू अपन कैरियर बना लेबही तखन दुनिया के हरेक खुशी, दुनिया के हरेक चीज तोरा पास रहतो, सुंदर से सुंदर लड़की तोरा पास रहतो। लेकिन कैरियर बनबै से पहिले हे तू ओहि लड़की चलते अपन कैरियर खत्म कऽ लेले और आइ देख लेलही रोड पर आबि गेले। भैया लेकिन अखनो किछु नहि भेलै हन। हम तोहर भाई छियौ, तू लाख गलती करबही लेकिन हम तोरा माफे करबो, कियाकि तू छोट भाई छै। तू छोट भाई अखनो सुधरि जो और अपन कैरियर पर ध्यान दे, पढ़ाई लिखाई केला नीक नौकरी पा और अपन समाज अपन गाँव के नाम रोशन कर। चलू किछु नहि भेलै हन, अखनो हमरा भाई के मौका छै और ई नीक नौकरी हासिल करते और अपन गाँव समाज के नाम रोशन करते। ल चलू एकरा घर ल चलू। अगर अखन हम अहाँ साथ छोड़ि देबै ई और रोड पर आबि जेतै, ताहि दुआरे ल जाउ रोड, ल जाउ एकरा घर ल जाउ। देख लेलियै दर्शक बंधु, अपना समाज में एहि तरह के लड़का अखनो छै जे पढ़ाई लिखाई छोड़ि कऽ अपन कैरियर के बारे में सोचि कऽ प्यार मोहब्बत के जाल में एना फँसि जाइ छै कि बर्बाद भऽ जाइ छै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। जब अहाँ पास में पाइ रुपैआ रहत, जब अहाँ कोनो नीक मुकाम पर में पहुँचबै, तखने जाकऽ कोइ अहाँके साथ रहत, तखने जाकऽ ओ प्यार मोहब्बत भी अहाँके हासिल हैत। अहाँके पास में पैसा नहि रहत, अहाँ कोनो लायक नहि रहबै, तऽ ओ भी प्यार मोहब्बत बस किछु दिनके लेल रहत और ओहो बादमे साथ छोड़ि कऽ चलि जायत। ताहि दुआरे जे गलती हमर भाय केलकै ओहन गलती अहाँ कखनो नहि करब। अपन कैरियर पर ध्यान दिअ, किछु बनि जाउ, फेर प्यार मोहब्बत शादी विवाह होइत रहतै।